एक दिन की भेलै तऽ एकटा मंदिर के बाहर एगो पहाड़ छै। ओहि पहाड़ पर बैसल एगो छौड़ा रंग बिरंगक गीत गबैत रहै। ओना हर घर में एकटा के उत्पाती होइ छै, से अहूँ सब बुझै छियै। अहाँ घर में अइ कि नहि से खुदे डिसाइड करू। ओना हमरा गांव में छै एगो बड़का उत्पाती छौड़ा। ओ छौड़ा मंदिर के बाहर पहाड़ पर बैस कऽ रंग बिरंगक गीत गबैत रहत। आ बात तऽ तखन होइ छै जे ओकरो से ढीठ अबै छथिन गांव के लोक सब। ओ छौड़ा तऽ गीत गबै छै नीके, लेकिन गीत के साथ जहन खिलवाड़ करै छथिन इम्हर आम्हर के लोक तऽ की आनंद अबै छै से देखबै छी। एक दिन ओ छौड़ा गबैत रहै गीत, आ ओकरा बगल से पंडित जी जाइ छलखिन। ओ छौड़ा की गीत गबैत रहै आ पंडित जी के की प्रतिक्रिया छलै से पहिले देखल जाओ। ओ छौड़ा गबैत रहै, कान में झुमका, चाल पे ठुमका, कमर पे चोटी लटके, हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे 85 झटके। ओ तेरा रंग है रंगीला, अंग अंग है रसीला। ए बंद करिए, बंद करिए। जते पाई दी ओतबे बजाओ। हाँ, आबे तो अबै छै। ओ गीत सुनलखिन पंडित जी, हुनका बड नीक लगलनि। पंडित जी कहलखिन, आ हा हा, एते नीक गीत छै, एकरा तऽ हम आरती काल में गायब। बेचारा पंडित जी मंदिर में गेला। मंदिर में गेला के बाद हाथ में, एक हाथ में घंटी डोलबैत आ दोसर हाथे आरती गबैत केना, कान में झुमका, चाल पे ठुमका, कमर पे चोटी लटके, मैया कमर पे चोटी लटके, हो गया दिल का पुर्जा पुर्जा, हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे 85 झटके, मैया लगे 85 झटके। बंद कर। इनको लगता है कि ज्यादा घूस दे दिया गया है, थोड़ा कमे बजाइए। ई गीत महिला एगो सुनलखिन मंदिर में, हुनका बड नीक लगलनि। कहलखिन, आइयो पंडित जी, ई गीत सिखलहुँ कतऽसँ? पंडित जी कहलखिन, ये अपना मंदिर के बाहर पहाड़ छै ने, ओहि पर बैसल छौड़ा गबै छै, ओकरे से सिखलियै। आहा हा, देखियौ केहन संजोग छै, अखनो छठे छै आबऽ वाला। और महिला छठ के मौसम में जाइत रहथिन छठ घाट पर, और छौड़ा किदुन किदुन गबे, हम तुम एक कमरे में बंद हैं, बजाना नहीं है, और चाबी खो जाए नैनो की नैन भुलैया में, बॉबी खो जाए, बॉबी खो जाए। महिला के बड़ नीक लगलै ई गीत। कहलकै, आहा हा, शारदा सिन्हा के गीत सुनलहुँ, ई शीतल ठाकुर के गीत सुनलहुँ, लेकिन एकरा एहन नीक गीत कतौ नहि सुनलहुँ। सोचलथि इएह गीत के छठि घाट पर गायब। बेचारी पानि में गेली, हाथ में अर्घ लेली आ गबै छथिन। एहिमे बजायब पाइ देने छी अहाँ सबके। ओ महिला गबै छथिन, हम तुम एक कमरे में, छठी मैया बंद हो जाए, हम तुम एक कमरे में, छठी मैया बंद हो जाए, नैनों की नैन भूलैया में, छठी मैया बबी खोई जाए, अही नाचे बजन बजेबे, तोरा कुश्ती फूटत जाय, तोरा मिर्गी धरत जाय, तोरा मिर्गी धरत जाय। गरिया रहल छी, बुझि नहि रहल छी। एहनो एहनो मत सुन होइ छै। तऽ अपने सबसँ आश है जे अपने सब नीक लोक छियै। जँ नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब करबै। अनमन कनिया जकाँ एकर आवाज छलै। एकरो कनिया चुड़ैल जकाँ अहिना हंसै छै। आओ अपने समस्त श्रोता बिंद से आग्रह जे चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन के दबाबी और नव नव अहिना चुटकुला गीत संगीत हास्य व्यंग के आनंद लेत रही। जय मिथिला, जय मैथिली।